सैया जी दिलवा मांगेले गमछा बिछाई के, सैया जी दिलवा मांगेले गमछा बिछाई के। दीदी, आई बड़ा खुश नजर आबै छथिन। हाँ, खुश किया ने रहबै, किया कि बाते खुशी वाला छै। खुशी वाला कोन बात छै? आ ये छोटकी, अहीं कहियो तऽ मौगी भोर से लऽ कऽ साँझ तक खाली काम करे है, बर्तन माजो, खाना बनाओ, अंगना घर करू, गाय माल देखू, मनसा के कपड़ा लत्ता धो, आ तैयो साँझ के जे मर्दवा अबै है तऽ रुआब झाड़े है। भरि दिन घर में तऽ बैठले छले हँ, की काम केले? हम सब तऽ कमा के एलियो हँ, पैसा देबो। आय दीदी, यहाँ के कह के मतलब कथी है? हमर कह के मतलब छोटकी इएह छै कि अते दिन अपना सब खाना पीना बनेली ना, हाँ, सबटा दीदी। घर अंगना के काम केली, परेशान भऽ गेल छै यार, अपना के देह तऽ थकै छियै ना। आँय? हाँ। तऽ ताहि दुआरे हम चाहलियै ग कि आइ से अपना दुनू दियादनी आराम करबै, अपन दुनू के मनसा से एहि घर के सारा काम करेबै। से केना होती है दीदी? हाँ, से केना होतै? हाँ? खाली अहाँ देखैत जियौ ना कि दुनू मनसा से घर दुआर के काम काज हम कोना कोना करबै छियै। अरे 5 कट्ठा अलुआ आ 3 कट्ठा भंटा आ 1 कट्ठा बोई दिलियै धनिया ए जान, आ कुछ कुछ खेतै चटनिया ए जान। भाईजी। हाँ बउआ। 5 कट्ठा आलुआ हाँ। आ 3 कट्ठा भंटा रोपे देलियै हाँ। आ 1 कट्ठा धनिया बाउग कइये देलियै। आँय? तो हम ने बेचबीही हाँ। पठिया पर जाके। हाँ, उएह बैगन के तोड़ तोड़ के हाँ। आ पथिया में लऽ लै के है आ पेठिया पर जाके बेचै के है। आलुओ लऽ लेबै ने? हाँ हाँ हाँ। आ दुनू कहलहुँ चीज। भाईजी, हाँ। एम्हुरका तऽ पैसा जे होइ है से हेबे करै छै हाँ। आ दुनू भाई के टाइम बचै है तऽ देहारियो कमा आबै छै की? ए दुनू में ने कमा लै छियै। हाँ हाँ हाँ, किया तऽ एहिमे कते समय लागै छै। आँय, साँझ भिनसर खाली देखभाल करे के रहै छै हाँ, हाँ। 1-2 घंटा। आँय, ओ नहि तो बुझै नहि छियै देहारी में रुपैआ आबै है मोटा मोटी की? तऽ मोटा आबै छै, 500 रुपया आबै छै एक तऽ कहलहुँ भाईजी, हाँ। तऽ एम्हुरका काम तऽ भइए गेलै एखुनका। एखुनका तऽ भऽ गेल। बुझलियै, अखन 9 नहि बजलै, नौ। अखन काजो परका टाइम नहि भेलै बेसी। ए, ए। चलू घर पर आराम से खाय पियब आ सोझ काज पर निकलि जाय के है। सजिए कहै छियै, की? सजिए, सजिए, सजिए। हाँ चलू चलू। मार बाय। मुँहो पर बकोरि दै जाइ आइ तऽ। हाँ। भौजी की भेलियै? की भेलै? दीदी की भेल दीदी? भौजी अरे कथी होइया? दीदी चुना लाल, हाँ, कनी भैया। देखी ने भऽ जाइ छै की भेलो। देखै छै, कनी देखै पूछी ने बौआ। ये दीदी, ये दीदी केना मन भौजी। होइया? की मन तन खराब या की? ए बुआ, ये माथा चक्कर दऽ रहल या। माथा चक्कर दऽ रहल या और केना मन करैया? देखे नहि छियै, उल्टी करे के से मन करैया। उल्टी करे के से मन करैया। आ, आ, और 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 कथी होइया? हाँ हाँ और हाँ बुआ ये कनी पूछी बौआ, कनी पूछी। कहू न, कहू न, कहू न भौजी, कहू न बाजू। हमरा खट्टा मीठा खाय के मन करे है। खट्टा मीठा खाय के मन करैया? जय जय, एम्हर आओ तऽ, एम्हर आओ। ई के सुनै छै ये? आँय? भौजी के मन उकिया रहल छै। आँय? खट्टा मीठा खाय के मन करै छै, माथा में चक्कर दै छै। ई बात हम समझ में नहीं आयल हमरा। ये सुनू ना। की? हमर नैहर ने हाँ। हमरा भौजी के ये ने खट्टा मीठा खाय के मन है आ ये ने उल्टी मारै। अच्छा, तऽ एहिके मतलब की भेलै? एहिके मतलब की भेलै? हाँ। एहिके मतलब भेलै दीदी के पेट में बौआ है। ए, भौजी के पेट में बौआ छै। भाईजी। हाँ बौआ, की भेलै? ए, भाईजी कहलहुँ कि हाँ। मारू जांग में आब ताली। की भेलै से बाजू ने। लुटाबू हजार पन सहुआ, भौजी के पेट में छ बौआ। लुटाबू हजार पन सहुआ, भौजी के पेट में छै बौआ। भौजी के पेट में बौआ छै, अब अहाँ पप्पा बनि गेलहुँ। ए ना ना, पप्पा बनि गेलहुँ। आहा, अब तऽ हम चचा बनबै ना, अब तऽ चचा बनबै ना। हाय हाय। हाय, हाय, हाय। भौजी, भौजी बहुत बड़ा खुशखबरी छै, या। बहुत बड़ा खुशखबरी छै। इएह खुशी के मौका पर जाइ छी खाना पीना बना लै छी की छोटकी? अच्छा दीदी, आ खाना पीना किया बनाबी? नहीं बनाओ। हम से खाना पीना किया? नहीं बनेबै तऽ के से बनेतै? किया? हाँ दीदी के पेट में बौआ है तऽ केना खाना पीना बनौती से कहू तऽ यहाँ बुझियौ तऽ ओहिमे की भऽ गेलै एखन? हाँ, की भऽ खाना गेलै? पीना बनेतै नहि तऽ खेबै केना? केहन बात बजै छी, केना खाना पीना बनौती? आँय, बुझियौ, एहन जान या खाना पीना बनतै? भाईजी। हँ बौआ। हमर कनिया लेकिन सही बात कहै छै। सहिए बाजै हँ। छै। भौजी के पेट में बौआ छै। आँय, अगर जे खाना पीना बनेतै तऽ ओहि बच्चा पर असर पड़तै कि नहि? असर बढ़िआँ पड़ि जेतै। ई भौजी के रेस्ट दियौ। हँ। रेस्ट दियौ, बुझि गेलियै? सही। आ खाना पीना कनिया हमर हेबे है। भौजी, अहाँ सबसँ पहिले रेस्ट करू, रेस्ट करू। अच्छा अच्छा, हाँ। अरे सुतू, सुति रहू ने, सुति रहू। दीदी। सुतू, रेस्ट करू अहाँ। ऐसे यहाँ के कोनो खाना पीना बनबै के कोई जरूरी नहीं छै, कोनो काम धंधा करे के कोई जरूरी नहीं छै, बुझलियै? हमने खाना ऐसे यहाँ रेस्ट करबै। अरे तऽ फिर खाना पीना के बनेतै? के बनेतै खाना पीना? अरे हमर बहू है ना, हमर बहू बनेतै। चल चल, खाना पीना बना, चल बर्तन सब माज के, ढाई से चूल्हा नीप के आ खाना चढ़ा, खाना चढ़ा। दीदी अपने जाके सुत रहली है, हमरा फंसा देलका दीदी। हाय। दीदी। कतऽ जाइ छै? देखै छै, देखै छै। दीदी, हमरा फंसा देली, अहाँ सुत रहली है। की भेल? मकई खाना पीना ही बनाएब सब दिन। अहाँके के खाना पीना बनबै? हाँ। ये छोटकी तो मुँह की तकै छी? जहिना हम एक्टिंग केलियै ओहिना अहूँ शुरू भऽ जाउ। रे बौआ, उल्टी कर छौ तोर कनिया रे। की भेलै, की भेलै? उल्टी कर छौ हमरा देह पर। अरे बाय, हाय हाय, उल्टी ये करे के छल तऽ साइड में करतौ ना। हाय, भैया के देह पर किया गेलियै करे ला उल्टी? हाय, अहाँ के नहि पता ये उ अहाँ के भाई कनिया के की भेलै? कनि पुछियौ ने की भेलै, कनि पुछियौ ने। किया उल्टी होइया? माथा ने चक्कर दैया। माथा में चक्कर दैया? ये भौजी, ये की भऽ गेलै एकरा? कनिया? तुरते और की होइया? घुर्मी लगिया। यानी कि मन घूमे है। लागैया। ओ और की मन करे है? अब खट्टा मीठा खाए के मन करे। खट्टा मीठा खाए के मन करैया। खट्टा मीठा खाए के मन करे है। आय यो बौआ, बुझलिए कुछो? भौजी, कथी हम तऽ कहै कुछ छै? नहि बुझलियै भाईजी। हँ। एम्हर आउ तऽ कनि। की भेल बौआ? कहलहुँ, हँ। हमरा कनिया के हँ। मन ओकियाइ है, बुझलियै? हँ। माथा में चक्कर दै है। चक्करो दै छौ आ मोनो जाइ छौ। हँ, आ खट्टा मीठा खाए के मन करे है। एहिके मतलब नहि समझलियै। एकर मतलब भेलै पेट में बच्चा छौ। ककरा? तोरा। रे भैया, हम बहु मन, हमरा बहु के मन ओकिया है, खट्टा मीठा खाए के मन करे, तऽ हमरा कतऽ से पेट में बच्चा हेतै? पेट में बच्चा छौ तें ओकियाइ छै मोन। आ चुप रह, बाप के आयल कुछ सब समझै नहि चाहता ए, बात। तू की समझै छी? लेकिन हमरा एकटा बात समझमे नहि आयल, जेना जेना हमरा कनियाके लक्षण भऽ रहल छै तहिना तहिना तऽ भौजियोके भऽ रहल छलै। आँय, लेकिन भौजीके पेटमे बच्चा छलै ताहि दुआरे भऽ रहल छलै, यानी कि हमरो कनियाके पेटमे बच्चा है की? आँय भौजी। हाँ। कहलहुँ कि अहाँके जे मन उकियाइ छल, खट्टा मीठा खाइके मन करै छल, हाँ। माथामे चक्कर दै छल, तऽ अहाँके पेटमे तऽ बच्चा छल ताहि दुआरे होइ छल, आ ओनाहिते ओनाहिते तऽ सेम हमरो कनियाके भऽ रहल है। हाँ। यानी एहिके मतलब नहि समझ पाबै छी हम। एहिके मतलब कनियो माँ बने वाली छथि। हमर कनिया माँ बने वाली? अहाँ बाबू बने वाला छियै। अरे भाई, हम बाबू बने वाला छियै? हाँ। भाईजी। हँ बौआ। आ, या, नाम नाम तू दूटा खुशखबरी, नाम नाम, अरे दू दूटा खुशखबरी, नाम नाम। अरे एने अहाँ के कन्या के बच्चा होय वाला छै, एने हमरो कन्या के बच्चा होय वाला छै। अरे नाम नाम, अरे पूरा गांव में रसगुल्ला बटा दे के है। पूरा गाँव में केहन लगलै? बड़ मजा। हाँ, आब देखियो केना दुनू मनसा अपने से कहते कि अपना दोनों भाई काम करो। हाँ, ठीक आइडिया लगेली। सारा काम काज खत्म। भाईजी, कहलहुँ कि अरे रसगुल्ला तऽ बांटबे करबै पूरा गांव में, हाँ। लेकिन एकटा बात। कथी? अहाँ के कन्या के पेट में बच्चा छै, हाँ। तऽ उ तऽ रेस्ट करै छै। रेस्ट करबे आ करतै। हमरो कन्या के पेट में बच्चा छै तऽ ओहो तऽ रेस्ट कम से कम करतै। ओहो रेस्ट नहि करतै? ओना नहि तऽ खराब ओना हो जेतै। हँ, ओना में जच्चा बच्चा दोनों के असर पड़तै, ताहि दुआरे हमरो कन्या ऐसे रेस्टे करतै। कहलहुँ कि अहाँ दुनू गोटा पहिले रेस्ट करू, रेस्ट करू अहाँ। कोई बात नहीं। हाँ, रेस्ट करू। लेकिन फिर तो घर के काम धंधा के करतै? अहाँ किया घबराइ छी भौजी? आँय, अरे घर के काम करे ला हम दुनू भैयारी छियै ना। अहाँ दुनू भैयारी? हाँ। यानी कि घर के जते भी काम धंधा है, खाना पीना, बर्तन बासन, चूल्हा चौका सब अहाँ सब करबै? हाँ। सब करबै। जते काम रहतै, खाना पीना, बर्तन बासन, चूल्हा चौका, अंगना घर, सबटा हम सब करबै। अच्छा। हाँ, अहाँ सबके आइ से एकोटा काम नहीं करे के है। तो बर्तन कऽ ले बहुत। कल पर आहा हा, अहाँ आराम करू पहिले, अहाँ आराम करू। ये अहाँ आराम करू ना। अहाँ ए, हम जाइ छी एम्हर धाइसिन बर्तन माजि के आ सोझे खाना चढ़ा दै छी के। अच्छा होता। चल भाईजी। हाँ। तो चलू बर्तन धाइसिन माजि के आ खाना चढ़ा। ठीक छै, ठीक छै। या! आज इतनी खुशी मिली है मुझे, आज लगता है मैं हवा में हूँ। खुशी सफर करा, खूब के नाचो, खूब के नाचो, भाग्य बगल से खुशी से दीदी। मैं गंगा अब जाको जितने सारा काम अपना दुनू दियादनी करे छलो घर के, ऐसे उस सारा काम अपना दुनू के घर वाला करते और अपना सब सुतल सुतल फरनेबै आ बैसल बैसल खाली खेबै। आई अगर मैं बाबू जिंदा रहते तो कते खुश होते, कते खुश होते जे दुनू बेटा के एके दिन धिया पुता भेलै, दुनू के कनिया एके दिन मन उठिएलै। भले भाईजी दुनू भाई के अलग अलग दिन बियाह भेलै, लेकिन देखियो आइ अहूँ कनिया के मन उकिएलै आ खट्टा मीठा खाय के मन केलकै, आ एने हमरो कनिया के मन उकिएलै आ खट्टा मीठा खाय के मन, मतलब दुनू के पेट में बच्चा एके दिन उत्पादन भेलै। नहीं। हाँ बौआ। कहलू भाईजी। हाँ बौआ। आइ कोन दिन छै? आइ शनि छै। आइ शनि छै। हाँ। मान लियो भाईजी शनि दिन जाकऽ अगर धियो पुतो हेतै दुनू गोरा के, हाँ। तऽ नाम की राखबै? अगर अहाँके बेटा भऽ जायत तऽ ओकर नाम की राखबै? कथी रखबै बौआ? हम तऽ कहै छी, हाँ। अगर शनि दिन भऽ जायत अहाँके कनिया के बेटा, हाँ। तऽ बुझियौ ओहि बेटा के नाम राखब अहाँ सनिया। सनिया। हाँ, बुझलियै? हाँ। आ हमरा मानियो कि हमरा बेटी अगर भऽ गेलै, हाँ। तऽ ओकर नाम की राखबै से पता यऽ? ओकर नाम राखबै शनिचरी। शनिचरी। ठीक रहतै? सनिया आ शनिचरी। हाँ, देखियौ मानि लियौ कि हमरा बेटा भऽ जेतै हाँ। तऽ हम राखि देबै सनिया, आ अहाँके बेटी भऽ जायत तऽ अहाँ शनिचरी राखि देबै। हाँ, ठीक छै। सनिया शनिचरी, सनिया शनिचरी, ई इतिहास के तीसरा पन्ना पर नाम लिखाइ के चाही। के? हाँ, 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 तीसरा पन्ना पर। देखियौ पहला दूसरा के तऽ कोई उल्टा के जल्दिए पलटा देलक, आ तीसरा पर रहते तऽ एकदम कोई उल्टेबो करते तऽ देख लेते जल्दिए। की? हाँ। ठीक रहते ना? बढ़िया छी दोस्त। भाईजी, हाँ। देखियौ विलम्ब भऽ गेलै, विलम्ब भऽ गेलै। बड़ भाई से धोइ छै। ढाई सौ बर्तन हैया माइज देबे के लाउ आ चलू खाना चढ़ा दै छी। की? कथी करै छथिन? कनिया, हम पेट में बच्चा दऽ रहल छी। कहाँ बच्चा है? अरे या है। ई बच्चा थोड़बे है, ई तऽ कपड़ा है। अहाँ चुप रहू, अहाँ चुप रहू। आब भेलै बच्चा, देखलियै? ये कनिया, अपना सब की कहलियै अपन मर्दवा के? आँय? की कहलियै? कि हमरा माथा चक्कर दे है, उल्टी पुल्टी होय है, से तऽ खट्टा मीठा कहलियै। खाके मन करे है, आने के अपना सबके पेट पे बहुआ है। आँय? तऽ जब बौआ रहे तऽ लोक के पेट फूलल रहे ना, यहाँ हम पेट फुला रहल छियै। दीदी, अहूँ धऽ लेलियै? तऽ हमरो है ना। आँय? ओ, ये, बढ़िया, तभी तऽ आइडिया सोचने छलियै ना। हाँ, जब दिमाग लगली तऽ बढ़िया जी कखनी रह पड़ते ना। हाँ, यहाँ के की लगे है? ओ नहीं तऽ जे सुतल रहबै तऽ मर्दवा सब दे दालि भात तरकारी चोखा सब बना के से खाइ तऽ ले। नहि देती मर्दवा तऽ, आँय? जे एक लोटा पानि धरि के नहि पी छलियै से मर्दवा काम अपने सबके दीदी चटनी अपना बना सबके। दे ताहि दुआरे जा कोई पेट देखते फूला तऽ कहते गे मियाँ गे मियाँ, से कते कते जल्दी जल्दी पेट पेट बढ़ै बढ़ि गेलै, गे, गे, गे। चले के केना के छै। आ, आ, हे, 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 अहाँ सब किया बाहर निकलि गेलहुँ? केहन सुंदर अहाँ सब घर में छलहुँ सुतल, आ झूठो में बाहर निकलि गेलहुँ ना। कहलहुँ यौ बौआ, अहाँ भूख लागल ताहि दुआरे। ओ, खाना भूख नहि बनल खाना। यौ, बुझियौ। खाना नहीं बनल, बड़े तैन के भूख लागल। अरे बनि गेलै ना, दालि भात तरकारी, तरकारी चढ़ल है, दालि भात बनल है, बुझलियै? मसाला तसाला तरकारी में देबै, भूजन मारबै आ सोझे अहाँ सबके हम खाना पहुँचा देबै। अच्छा जल्दी से लगैयौ। दिन बौआ रे, भूख लागि गेल कनि दिन है। हैया भाईजी, अहाँके कहलहुँ भाईजी, हाँ। जाउ अहाँ पानि तानि आ तबे लगाउ। ठीक छै, लगाउ। बौआ, लगबै आ छी। ढाई सिने में हम मसाला तसाला मारि के आ भूजन मारि के आ सोझे हम निकालि के दै छी। अहाँ तबे पानि तानि लगा दियौ। देख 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 छोड़ के देख देख ना, मनसा के ना तरकारी के भूजन दऽ रहल है, देख ना। ये, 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 ये दीदी, आइ तक ला अपना दुनू गोरा खाना पीना बना के खैली, आइ मनसा अपना दुनू गोरा के खाना पीना बना के खीबी, देखियौ ना। हाँ, वएह तऽ कते मजा एतै। लिअ कनिया, पानि लिअ, खाना ले आबै छी। के दैया, के दैया, आइ हमरा भैंसुर भ के हमरा पानि तानि पियबी के दैया। पियू, पियू, कोई बात नहीं, पियू, भैंसुर ते से की पियो। खाना लेना आबै छी। अच्छा, खाना बन गेला है, ले ले आओ। कते मानदान करे, पाइनो अपना से लको नहीं पियो दही, अपने ढर को दही। अब रख खाली। ये गरम गरम खाना बन गया, अरे खा लीजिए। अरे। खा लीजिए आलू। दोनों दियादनी संगे खेबै। हाँ, संगे खा लिया। और प्रेम बढ़ते दोनों दियादनी के। ये और बढ़िया रहते जते मिल जुल के खेबै तते। हाँ यो, हाँ, हट करो ना भाबो। हाँ। हटले छी ने। हमरा लाज लगे दीदी। जा। भाई भाई अच्छा, जी। हटि जाइ छी, हटि। भाईजी। हमरा पालंग में बैठल रहू अहाँ। ओए। नहीं देखिए। मुंह ओन्ने घुमा ले। अच्छा, घुमा ले। हाँ हाँ, ओमर घुमा लिए। अहाँ के नहि ने लाज लागे आ भौजी हमरा से? हमरा किया लाज लगते? हम तो अहूँ के जरे खा लेब, से जरे खेबो करै छी त अहूँ कथी आँय? खाओ ना। देखे का तरकारी बड़ निक लगे हे बौआ। अरे खूबे खाओ भौजी, बच्चा हेतै हटा काठा। अरे खूबे खाओ भौजी, बच्चा हेतै हटा काठा। आ बौआ के छठियार करबै बेच के दू चारि काठा। बौआ के छठियार करबै बेच के दू चारि काठा। बच्चा के छठियार करबै बेच के दू चारि काठा। कहलू भाईजी, अरे बच्चा के छठियार में दू चारि काठो बिकेतै तऽ बेच के एकदम बढ़िया से। धूमधाम से करबै। हाँ। से चारि गो गाँव में नाम हेतै। हाँ, बड मन लगतै बाप ए, रे बाप। मोहन तऽ खूब मजा आबि बड़ जेतै। गांव के लोग सब बाप रे केते नाम लेते भाईजी यौ। ए, नाम तऽ खूब लेतै। आहे हमरा कनिया के धिया पुता हेतै तऽ हमहूँ कन्हा पर बौआ के लऽ के आलू लू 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 आलू लू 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 करबै। आ आहो कनिया के धिया पुता हेतै तऽ आहो कन्हा पर लऽ के आलू लू लू करबै। करबै। कहलहुँ की और चावल आनि दिए की? नहीं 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 नहीं, अब अखन नहीं लेबे। अखन नहि आधा लेबै। घंटा के बाद खेबै आब। आधा घंटा के बाद खेबै? हाँ। मतलब फेर खेबै? हाँ, ए, डॉक्टर साहब कहै छथिन कि जब पेट में धिया पुता रहे है तो दिन भर में 5-6 बेर खाय ले, खुचुर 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 खुचुर, तब बच्चा के पेट भरल रहतै। मरबै खुचुर खुचुर काल के डॉक्टर साहब खाय ले? हाँ। भाईजी। हो बौआ। कहलहुँ एम्हर सुनू तऽ, आइ हो कहियो के आधा टोकना के भात हम दऽ देलियै एकरा सबके परसि के आ खा लेलकै आ कहै कन फेर आधा घंटा के बाद खायब। फेर बना के दिअ पड़तौ, फेर खेतौ आधा टोकना। मतलब फेर टोकना चढ़बै तऽ पड़तै? चढ़बो नहि पड़तौ। मरबै, हमरा तऽ बुझाइया टोकना झाँकै पर तऽ नहि राखि लेलकै अपना सबके आँय। के देखलक? तो तोरा की लगे हम मनसा आय? भर दिन के हम दोनों दियादनी बना बना के खियलियो, अब तू दोनों बना बना के हमरा दोनों दियादनी के खियावा। अब 9 महीना तक एनाहिते पलंग तोड़ैत रहबै दोनों दियादनी। ए, अहाँ सब उठि के बर्तन धोए ला नहि चलि जा। से किया? अरे हम दुनू भैयारी छियै ने, हम दुनू भैयारी धोइ लेबै। अहाँ सबके कोनो काम करे के नहि जरूरी छै, बुझलियै? तऽ हाँ, सब जेबै धो लेबै। हाँ, धो लेबै। एहि दुआरे हम सब धोबै कि हमरा सबके कोनो तरह के दिक्कत नहि हेतै। अहाँ सबके दुनू के पेट में बौआ यऽ, जेबै अहाँ कल चलेबै दमैस के, अगर जे बच्चा पर कोनो जरक पड़ि जाय तहन तऽ लेनी के देनी पड़ि जेतै। से तऽ भाईजी। बात सही हाँ, छै। बौआ। लोटा लऽ लिअ, अहाँ लोटा गिलास धोइ लेब, हम थारी आइ कटुआ। ठीक छै, ठीक छै। के? हाँ। चल चल। हे भगवान, एहने से हमरा सातो जन्म में दिया ताकि हमरा अगलो घू बछर नहीं दे दिया, सबटा काम अपने करे के कहता। अगर यह दिमाग जे हम पहले लगौने रहती तो अखन बड़ी से हम परी बन गेल रहती है। आहा हा हा हा, बड़ा खुशी भेल मन में, बड़ा खुशी जखन हमर दमाद फोन कऽ के हमरा कहलकै कि अहाँके बेटीके पेटमे धिया पुता यऽ, तऽ बड़ा मन गदगद भऽ गेल खुशी से। हे महादेव, बड़ा दिन के बाद हमरा अब नाना बनेके समय मिललै। नाना बनेके हमर नाम है मनसुखा आ जो जे नाच जे हेतै तऽ ओकर ओकर नाम रखबै कथी कथी कथी? हाँ हाँ हाँ, लुखा। अगर नतनी हेतै तऽ ओकर नाम रखबै लुखिया। जगत में नाम करतै, जगत में नाम। जाइ छी, जाइ छी बेटी दमाद के घरे। खुशी भेल, बहुत खुशी भेल। हे महादेव, हे दिनकर दीनानाथ, निके निके धिया पुता होइए हमर बेटी के, निके निके। सना तोला के छिली छिली पोट खाउए, सना तोला के छिली छिली पोट खाउए, आ पोट खाउए धन पोट खाउए, पोट खाउए रानी पोट खाउए, आ बेटा पारा सुतला सुतला भैरा पेट खाउए, आ बेटा पारा सुतला सुतला भैरा पेट खाउए। बढ़िया जकाँ ई संतोला खाओ आ काजू किशमिश बादाम सब आनि देने छी, ओहो ख्याल करब ताकि बच्चा जे हेतै ने हष्टगर पुष्टगर हेतै, एकदम फूलल फालल हेतै, सुन्दर हेतै, दिमाग के तेजी एतै। यौ बुझलियै? बौआ, आँय। अपनो खाइ छियै आ धियापुतियो के खिबै छियै हम। हाँ। हाँ। ताहि दुआरे नहि आनि के हम दऽ देने छी सब किछु। आँय। इएह तऽ। आ खाना पीना बनबै के रहै तऽ हम दुनू भैयारी छेबे छी, जे जे खाय के रहैया उ सब धाइ सिन चूल्हा पजारै छियै आ पटाक सन दुनू के दिया दुनू दियादनी के खाय लए दऽ दै छी। से तऽ बात सही छै, दुनू भाई हमरा दुनू दियादनी के बड ख्याल रखै छी। ख्याल की खूब राखो। अरे ओ तऽ देखबे करै छी हम। अरे जा धरि अहाँ सबके नीके सुखे धिया पुता नहि भऽ जेतै ता धरि कोनो काम काज नहि करे के छै, बुझलियै? जते काम काज रहतै सबटा हम करबै। ओनाहिते देह बड भारी लगैत रहै है, आब लगैत रहै जेना कते बड़का पहाड़ उठौने छी। हँ, उछाल तहिना लगैत रहै। उछाल मारै छै। दाइ फोफी गे। आगे। अ भौजी। बाबू। अहाँके बाबू आलियै। बाबूजी। बाबूजी। एम्हर छियै, एम्हर छियै, एम्हर छियै। आउ, जा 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 जा, अहाँ सब किया उठि के आबि गेलहुँ? एनिये लऽ के आबै छलियै, अहाँ सब बैसू ने चौकिए पर। आइ, जा बैसू, जा बैसू। उठि कतऽ गेलै दाइ? बैठा बैठा, आब हम एबे करै छियै। हाँ हाँ। आहा, आइयो आइयो। बड़ा खुशी के बात, खुश रह बेटा, गोर खुश रह। लगै छी। ए हे, बड़ा खुशी के बात है, खुश रह बेटा, खुश रह, खुश रह, खुश गोर रह। लगै छै बाबू। आहा, खुश रह, खुश रह, खुश रह, खुश रह। आहा, जखन नेमहान जे हमरा फोन केलकै हाँ। तऽ खुशी से हमरा मन आ दिल झूम उठले छी। नेमहान कहलकै कि अहाँके बेटी के पेट में धिया पुता या, बाप रे बाप, गद गद भऽ गेल हमर मन। बैसियौ ने, बैसियौ ने बाबूजी, बैसियौ। की कहू, नेमहान जे जखन हमरा फोन केलकै कि बाबूजी बड़ा खुशी के बात छै, अहाँके बेटी के पेट में धिया पुता आया, सुनि के तऽ मन गदगद भऽ गेल, झूम उठल या हम दुनू प्राणी झूम बाते खुशी वाला छलै तऽ केना नहि हेतै बाबूजी? बाबू, हाँ, बेटा। माय सब ठीक छै ने? एकदम माय तऽ ठीक हो। बाप रे, माय तऽ तते खुश हो, माइयो कहै छलै कि हमहूँ चलब। हम कहलियै, हम कहलियै कि अहाँ जेबै तऽ माल महींस के के देखतै? हम अबै छी, छठियारी में चलब। अरे छठियारी में भोज हेतै, नाचबै गेबै खूब करबै। ई निमहान, निमहान, छठियारी में न हम भोज करब बढ़िया तरीका धूमधाम से। अहाँके सोचै के कोनो जरूरी नहि छै। अरे हम सब सोचि लेने छियै, 5 कट्ठा ओहि बच्चा नाम से हम सब अलग से कऽ देने छियै, बुझलियै? अगर धिया पुता निके निके दुनू गोटा के भऽ जेतै तऽ बुझबै उएह 5 कट्ठा बेच के आ धूमधाम से एकदम छठियार करबै। आहा, हम जे करती तऽ हमरा तऽ खुशी होइत ना। अच्छा अहाँ कऽ देब, हम अगला रोज कऽ देबै, है ना? अच्छा, अच्छा, से कऽ देबै। हेतै, देखियौ, देखियौ, इहो तऽ हमरा बेटिया दाखी है। बाप रे, डबल डबल खुशी, डबल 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 खुशी। केना बाप रे रहतै? बाप, खूब उजाला होले। हम कहै हे दिनकर दीनानाथ, निके निके होइया, निके निके होइया। हाँ बाबूजी, निके निके हेबे करतै, खाली आशीर्वाद देथिन, ए कोनो तरह के दिक्कत नहि हेतै। ओ नहि तऽ कहलियै। हम सबके, हम सब तऽ दुनू भैयारी मिलके हिनका सबके कोनो तरह के दिक्कत देबे नहि करै छियै, तऽ की दिक्कत हेतै? हाँ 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 हाँ, कहलियै हमर बेटिया अथी कल वल नहि ने चलबै नहि है नहि, कल? कोनो काम ए! नहि, हाँ? सब काम हम दुनू भाई करै। अरे अपने बर्तन करै छी। बासन, हँ। चूल्हा चौका, अंगना घर सबटा हम दुनू भैयारी सम्हारै छी। हाँ हाँ, सम्हारे के चाही ने भान। की कहै छी, एहन अवस्था में जे भारी उठेतै तऽ बच्चा बच्चा के नुकसान भऽ जेतै, आ, ताहि आ कते दुआरे ने। पैसा लगतै। हाँ, ताहि दुआरे हम नहि कोनो काम करे दै छियै, भारी भी जा काम नहि जा जा करै छियै। हे की है? ए, दाइ माय पठेलका हन फल फ्रूट सब, एहिमे खई ह, है ना? बढ़िया तरीका से ने भान। ओना तऽ तोहर लेमान लाबि कऽ दैते रहै छथिन। ओहि चीज के कमी जाके तो छिए बे करै। हाँ देबल करिए विटामिन आ सी संतरा सब। लिअ, पोट छोड़ा छोड़ा के खाओ, खाओ। हे ने भान, हमारा दुनू भाई हमारा की हे बाबूजी? विटामिन चीज दे देबै बेटी के खाय ला ताकि बच्चा एकदम हष्टगर पुष्टगर होतै, गोर नार हेतै। हाँ बाबूजी, मगर- जे हमरा जुड़े है सबटा दै छियै, मगर कोनो तरह के निभान, कष्ट। हाँ, एक बात पूछू? की? पूछू। पेट में जे धिया पुता हेतै, डॉक्टर से चेक करबेलियै? डॉक्टर से चेक? हाँ। है, डॉक्टर से एहिमे चेक करा के जा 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 निमहान, अहाँके सरोजनी के पेट में धिया पुता छलै, हमर पुतौआ के। हाँ। तो जब धिया पुता भेलै तऽ क्या बार में चेक भेलै, महीना में तऽ 2-3 बार चेक करबाबै छलियै कि बच्चा बच्चा ठीक है कि नहीं ठीक है। करबाबे के चाही, नहीं तऽ एना में नुकसान हो जाइ छै बच्चा बच्चा आ बच्चा के माओ के, बुझलियै कि नहीं? डॉक्टर से चेक करबैयौ। डॉक्टर से चेक करबेला के बाद ओहिमे पता चलि जाइ है कि बच्चा केना है नहीं है। हाँ, पता चले फिर डॉक्टर दवाई छोड़े छै कि बच्चा ठीक से रहे, बुझलियै कि ना? आ नहि चेक कराबै तऽ इएह में खतरा हो जाइ छै। नहि बच्चा बाबूजी, केहन हमरा रहै तऽ केना ई नहि सब रहै। पता है नहि छल। ई कहलखिन हन तऽ अखन हम दुनू भैयारी जाइ अगर छी। पैसा के चिंता नहीं करब, पैसा हमरा पास में है, डॉक्टर के हम ही दऽ देबै पैसा। अहाँके अच्छा पैसा के चिंता अच्छा नहि अच्छा करब। बाबूजी, अखन ते भाईजी के साथे जाइ छियै चौक पर से डॉक्टर के बजा के आनै छियै, चेक करबा दै छियै। हाँ हाँ हाँ, जाओ। की? जाओ जाओ जाओ, अहाँके तऽ पहिले ही बात सोचबाक नहि चाही। हमरा कहाँ, हम सब कुछ बुझबे अरे नहि हमरा करै छी। फोन कर दी। बुझेबे नहि करै छी तऽ की हम करियै? बुझे बुझे के की? भाईजी। हाँ बौआ। तऽ चलू अपना दुनू गोटा चौक पर से डॉक्टर साहब के बजे नहि आबै छी। हाँ, हाँ, चलू। हाँ। अही छोटकी। हाँ दीदी। हमरा तऽ बुझाइया अपना दुनू जाल में फंस जेबै। हाँ, देखने छियै हमर बाबू केना कहै है डॉक्टर के बजा के लबेला। अगर डॉक्टर जे चेकअप करतै तऽ अपना सबके भंडा खुलि जेतै। दीदी, आ पेट तो बच्चो न है, कत कपड़ा है। गे मिया, गे मिया, अब की होतै यार, की होतै? की जाने हमरा के तऽ लिए कुछ न दीदी। फुराय है। कही। दीदी, कोई दी की गे मिया गे, नहीं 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 नहीं, केना कहबै? आइ कहबै तऽ नैहर ससुर सबटा बेइज्जती भऽ जेतै। हमर बाबू या के की कहतै, हमर बेटी केना की करबी दीदी? की करबै, की करबै? कुछ नहीं करे के, जेना चले तहिना चला दियो। अब डॉक्टर साहब अयतै तो तखन के तखन देखल जेतै। ना लाल जी। हाँ हाँ, डॉक्टर साहब बोलिए। हम तो आपसे बराबर मिलते रहते हैं। हाँ। लेकिन आप कभी नहीं बताए कि आपके घर में दो दो डिलीवरी पेशेंट है। सर, इसलिए नहीं बताए कि ये सब टोटमा की चीज होता है, समझे कि नहीं? टोटका की चीज है, अगर जो हम कहो तो बता देंगे। अब कोई दुश्मनी से कोई कुछ कहिए देगा, हैं, नजर गुजर लगा देगा, तन तो लेनी के देनी पड़ जाएगा। क्या झूठ कहते हैं? नहीं, देखिए आप लोग अंधविश्वास में हैं। अरे हम डॉक्टर हैं, हमको तो कहना चाहिए ना, तब ना हम उसको चेक करते, महीने महीने घरे पे आके चेक कर देते। देखिए, जब डिलीवरी पेशेंट घर में रहता है ना तो उसको छुपा करके नहीं रखना चाहिए। उसको डॉक्टर से तुरंत दिखाना चाहिए बच्चा का क्या पोजीशन है, बच्चा उल्टा है कि सुलटा है कि बच्चा बच्चा कुपोषण हो रहा है, कुपोषित हो रहा है, तो उस हिसाब से डॉक्टर उसको दवा लिखता है, रिपोर्ट लिखता है ना। देखिए डॉक्टर मना साहब, करै छलै डॉक्टर साहब। एक बार हम अपना मना- भौजी ना, अपना कन्या ना, बुझलिए, ए, बातो चर्चा ई सबके चलेलिए से डॉक्टर से चलू देखा दै छी, लेकिन कहलकै कि से डॉक्टर आर से देखा के की फायदा है, ताहि दुआरे देखिए, एकाएक देखिए। फिर हमको ससुर ने आज कहा है तो अब आपको हम चौक पर से बजा के ले जा रहे हैं। देखिए, तो काबिल तो आपके ससुरे ना हुआ, आप लोग तो बात को समझे नहीं रे। पेशेंट के मन से अगर रोगी के मन से जो अगर वैद्य चलेगा तो वो रोगी को नुकसान ना होगा। सही हैं? बात, सही सही बात बात कहै छै तें डॉक्टर कहै छी साहब। डॉक्टर साहब, अहाँ चलू आ जल्दी से चेक कऽ के बता हाँ दिअ हाँ हाँ, अब बच्चा तो के हम चेक पोजीशन। करिए देंगे, आप घबराइए नहीं। केहन लगल बाबू खाना? आहा हा हा, बड़ा टेस्टी होता है खाना। नीक बड़ा होता है टेस्टी। बाबू। हाँ, बड़ा टेस्टी। लेकिन हम सब ने बनेले, तोहरे जमाई बनौने छ। हाँ। हमर जमाई बनल छै ना। हाँ। आहा, हम दुनू कहाँ हाथ में बड़ा गुण छै उनका, बड़ा दस से हाथ में बड़ा टेस्टी खाना बनबै छै। हमरा दुनू के तऽ पानिओ लऽ के नहि पिए दे, सब काम से करै आबू छै। डॉक्टर साहब, आओ। किधर है पेशेंट? हैया हैया हैया, परसेंट है हैया। अच्छा, यही पेशेंट है। यो दीदी, डॉक्टर के लगा चली ना, अब की होता है? देखियो ना। याओ। आय। डॉक्टर के किया लो लिए या कहाँ कुछ होय हमरा सबके? खबरदार, अहाँ सब तऽ बाजबे नहि करो। आय आय, अहाँ सबके बात में आबि आबि के डॉक्टर साहब के नहीं बजा के चेकअप करवाबै छलहुँ, ताहि के कारण डॉक्टर साहब हमरा 10टा बात कहलक, एते 10टा बात बात? कहलक। हाँ। कैला? हाँ के बेटी, हम ही पाहन के कहलिए कि जाके बच्चा बच्चा के जांच करवाओ, डॉक्टर के दिखवाओ, नहीं तो आने वाले समय में दिक्कत है, डिलीवरी में दिक्कत हेतै, नहीं जांच करबेबै तो हम ही कहलिए। कोनो अच्छा दिक्कत नहीं देखिए, होता है, कोनो दिक्कत देखिए नहीं। पेशेंट को भीतर भेजिए, ठीक है? हाँ। उसको चेकअप करेंगे, इसके बाद आपको रिजल्ट बताएंगे। तऽ ठीक है, चल। चलिए। नहीं जेबे, हमरा डर होइया। अरे डर कथी के? डाकू ऐसे खंजर भोंकि देत। अरे डाकू हम डॉक्टर साहब थोड़ी हैं, आइए। डर होइया। डॉक्टर साहब इलाज नहीं करथुन। केना करै आ, छियै? आप लोग किधर? आप लोग बाहर हुई है। हाँ डॉक्टर। डिलीवरी चलो, बाहर चलो। आई, आप अहाँ नहीं, कतऽ जाइ छियै? आप लोग हमरा भीतर कहल जाइ। चलिए, आप लोग बाहर बैठिए, बाहर बैठिए। हाँ सर। हाँ। हाँ, चेक करिए। मैं चेक करके कर। आप लोग को रिजल्ट बता दूंगी। जल्दी से रिजल्ट चलिए। बता। नहीं याओ, नहीं जेबे याओ। आई चलिए ना, काहे घबराते हैं? सुइया नहीं भोंकेंगे, पहले चेकअप करेंगे, आला लगाएंगे, इसके बाद चेकअप करेंगे। हमरा डर होइया। हे डरिए नहीं, डॉक्टर जी, हम चलिए डर चलिए चलिए। अरे आइए। यार। हे रुकिए। हे माँ भगवती, शुभ समाचार सुनै हम, शुभ समाचार। निमान, चिंता नहीं करू दुनू भाई, अरे शुभ समाचार मिलबे करतै, मिलबे करतै। बस भगवान के ध्यान रखू, महादेव के ध्यान रखू, है ना? शुभ समाचार हेतै, अहाँ चिंता नहीं करू। अबै छथिन डॉक्टर, चेक करै छथिन, शुभ शुभ समाचार मिलबे करतै निमान। भगवान दया से मिलते तो बढ़िया बात छै ने, खुशी से। ई हमरा बेटा भऽ जाय न तकर बाद तऽ हम केकरो मोजरे नहि देबै, केकरो मोजर भरि गाँवमे केकरो मोजर नहि देबै आ सीना चौड़ा कऽ के चलबै। हमरो बेटा भऽ जेतै तऽ ककरो मोजर नहि देबै आ सीना चौड़ा कऽ के चलबै। चुप रहू ने दुनू भाई अहाँ। हाँ, बेटा बेटी बेटा बेटी कहि रहल है। अरे बेटा बेटी में की अंतर होइ छै? कोनो अंतर नहि होइ छै। भगवान से मने कि निके निके भऽ जाए। अरे छोड़िए ना, आप दोनों हटिए, अरे हटिए ना। चुनालाल जी ये लीजिए आपका बच्चा और ये लीजिए आपका। आय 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 आय, आय, डॉक्टर साहब ई कोना अहाँ हमरा कपड़ा वाला पोटरी दऽ देलहुँ हाथ में? अरे यही ना आपका बच्चा है। बच्चा कहाँ है? ई तो पोटरी है ना। अरे मैं भी देख रहा हूँ कि ये पोटरी है। अरे डॉक्टर साहब हमरा साथ मजाक क्यों कर रहे हैं? अरे मजाक हम थोड़ी कर रहे हैं, मजाक तो आप दोनों की पत्नी कर रही है। हाँ, पत्नी कर रहा है मजाक। ओ भाई ई कौन मजाक कर रहा है हमरा साथे? हाय। अरे कौन मजाक कर रही है? अरे डॉक्टर साहब अखन तक हमरा विश्वास नहीं भेल की बात अहाँ कहै ला चाहे छे, कहू खोल के। अरे बात ऐसा है चुनालाल जी हाँ। कि वो जो है ना कोई डिलीवरी पेशेंट नहीं है, वो आप लोगों को जो है ना उल्लू बना रही है, उल्लू। तोरी बहनी हमरा दुनू भैयारी के उल्लू बना रहल है। आय आखिर मौगी सबके नहीं छोड़बै हम। भाईजी हाँ भाई। हथियार उठा लिया, हथियार उठा लिया। उठा ले। आय पुट्टी पुट्टी काट दे के सीधे कुट्टी कुट्टी काट के मैं छोड़बै। कहाँ गेलै? निभाल निभाल यौ निभाल यौ निभाल। चल यौ निभाल यौ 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 निभाल। आय कथी साथ रहो? हमरा हैं? ई तू कोन नाटक केला? ई कोन नाटक केला? देखिए चुनालाल जी, जब पेट में धिया पुता नहीं चलो तब धिया पुता वाला क्या नाटक तू केली? देखिए देखिए चुनालाल जी पहले बात सुनिए, आप लोग मारपीट बाद में कीजिएगा, हमको जाने दीजिए, ठीक है? आप लोग पैसा दे दीजिए, हम जाएंगे। जाओ जाओ डॉक्टर साहब हम आके पहुंचा देबो। अच्छा ठीक है, जाओ वहाँ। ठीक है। आ तो हम ऐसा अपने बीवी बीवी भगवान लोग करे हैं। किसी को ना दे, ड्रामाबाज बीवी सब है आपको। ए, ई तू एना किया केला? किया केला? हमरा दीदी से कहले कैसे नाटक करे लागे। दीदी सिखेलकौ? हे भजैया अब किया की की? सुन रहल छी? आँय? की सुन रहल छी? सही सुन लिए यहाँ, एकदम सही सुन लिए। अरे ई सब ड्रामा किया के लिए यहाँ आखिर? किया के किया लिए? के लिए? हाँ के दाई किया के लिए ड्रामा ई ओ सब? बाबू तू चुप रह, की कहै छै? एहि घर में रहना मुश्किल है। कथी जहिया से मुश्किल छै? शादी बियाह क के एहि घर में एलौ हाँ। तहिया से एहि घर के पुतोहु ने हम नौकरानी बन के रहि गेल छी। कथी छी या? अच्छा। अहाँ के घर वाली छी के घर के नौकर हम? सुबह से उठू रात तक काम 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 खाली काम। आय आ तब जाके आबै छी कतौ से 10 गो बात हमरे आर के सुना दै छी। कथी छियै मौगी? कथी है मौगी? मार कथी पेट के जूती है? आयो पेट के जूती छलु अहाँ के हम की चाहली? हरदम तोरे में दबा के रखू पेट के तर में। कथी पेड़ के तोड़ में कर है? सब अब धोखाबाज है। आ अपना जे कनी कनी भनसा भात नहीं करऽ पड़ल कि ले लेवा बीपी हाई होय है नै? आ इएह काम हम सब रोज करै छियै, रोज इएह काम करै छी, तब अहाँ सब केना ऊपर से 10 गो आबि के सुनाइयो दै छियै? आँय समझ गए, सबटा बात समझ गए। इसका मतलब इसलिए आप लोग नाटक किए बच्चा वाला कि मर्दाबा दोनों मिल के हमको भंसा भात बना के देगी। हाँ, एकदम सही। अंगना घर नहीं करना पड़ेगा, मर्दाबा सब करेगा, यही दुआरे। हाँ। चूल्हा चौका मर्दाबा सब निपेगा, यही दुआरे नाटक हाँ। किया। हाँ। सब ऐसे छुरा मार दिया, कलेजा में छुरा मार दिया। यह ना बुझे धोखाबाज। अगर अहाँ सबके यह मन चल कि मर्दाबा क क के खुएबे तो यहाँ हमरा खुशी खुशी कह दो बउआ यौ अहाँ सब हमरा भनसा भात बना के खुआओ। सीधे मुंह से कर देती है। हम खटाक सन अहाँ के भनसा भात बना के खुआ दैतो। आ एते बड़का ड्रामा करे के की जरूरी चले? जे एक लोटा पानि लऽ अरे के अहाँ सब एकदम हमरा जामुन गाछ पर चढ़ा देलहुँ छिपिनी पर आ जैरे से ओकरा काटि देलियै आ गैरे बारे हमरा गिरा देलहुँ। अहाँ के तऽ अब हमरा की हेतै? हमरा की हेतै बेटी से कहत? तू खाना पीना खैला अब जा अपन घर जा, जा। घर जइए? हाँ चल जा। गे हम मन में कते उल्लास रखने चलिए कि ना देते तो नाम ओकरा रखते लुखा और नतनी होती तो नाम रखते लुखी। आ, कौन सा बढ़िया नाम तू रखने छला हां चुन के? आय जो तोरा अफसोस होया, जा तू पत्थर देखा के पंडित से नीक नाम देख के तय कर रखे जा। खुशखबरी हो तो नाम सुना देबो जा। की मोल के की जा तू जा। हे भगवान। की विचार? अरे तुम लोग हमारे नजर से हट जाओ। ओ नहीं तो हट जाओ। अहाँ दोनों भाई के बंदर वाला शकल हमरा देखो के मन करे चलो दिया निकल ले सामने से। फाट जाओ तुम लोग, जाओ। बाप रे बाप। भाईजी। हाँ बउआ। कितनी बड़का अपना आर के साथे अपन सबके कन्या गद्दारी केलकै। तो के गद्दारी कितने केलकै बड़का से? छलबाजी केलकै आ कितने बड़का नाटकबाजी केलकै। अइ नाटक देलकै, कहलकै पेट में धिया पुता ये, सबटा काम काज अपना दुनू भाई उठा लेलियै सिर भार। उठाइए लेने चली सब भार। आ तब एते बड़का अपना सबके साथे गद्दारी देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै हमरा दुनू भैयारी के कनिया सब केना नाटकबाजी केलकै, आँय केना छलबाजी केलकै। आयो कहलकै पेट में धिया पुता ये, ओहिके कारण कोनो काम धंधा नहि करे दै छलियै, चूल्हा चौका अपने से करे छलहुँ, भनसा भात अपने बनबै छलहुँ। आँय आ ओ तऽ शुक्र मनाउ कि हमर ससुर आयल आ कहलकै डॉक्टर से चेकअप करा के देखियौ। चेकअप करेलियै तब ने जाके हमरा पता चललै। अगर जे नहि चेकअप करबैतियै तऽ एनाहिते हमरा से जिंदगी भरि काम करबाबैत रहिते। आँय कते बड़का छलबाजी केलकै। ताहि दुआरे जे अपने सबके कहै छी, अरे हमर कनिया यहाँ नाटक केलक से केलक, लेकिन अपना अपना कनिया पर ध्यान देब, नहि तऽ एनाहिते हैत 0/0 अहूँ सबके नंबर दऽ देत, लैत रहि जायब बापके अलुआ लास्टमे।